चुलबुल झा सब गोटे के प्रणाम करै छी। आइ हम चौरचन व्रत के कथा कहै छी। अहाँ सबके नीक लागत तऽ हमर चुलबुल झा चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। ई पर्व उत्तर भारत में प्रमुखता से मनायल जाइए। खास कऽ कऽ बिहार के मिथिलांचल अंगिका भाषा के में मनायल जाइए, धूमधाम से मनायल जाइए। जे लोग करै छथि, जिनका सबके यहाँ होबे करै छै, तऽ सबके यहाँ मनायल जाइ छै, तऽ सब लोग बहुत नियम निष्ठा अपन श्रद्धा से करै छथि। चौरचन पर्वके चौठियो चाँद आ चौरचनो गणेशो चौठ कहल जाइ छै। भादव मासके चौठ तिथिके मनायल जाइए, जकरा गणेश चौठ भी कहल जाइ छै। आओर ई पर्व किछु किछु छठे जकाँ मिलै छै। छठो तऽ अपना सबके बिहारमे प्रसिद्धे हइ। किछु किछु छठे जकाँ मिलै छै। छठमे भगवान सूर्यके पूजा होइ छै, एहिमे चन्द्रदेवके पूजा होइ छै। सनातन शास्त्रमे चौरचनके कलंकी चतुर चौठ भी कहल जाइ छै आओर कहल जाइ छै। एहि पर्वके की कथा अइ से हम अहाँ सबके कहै छी। अहाँ सबके पसन्द आयत। कतहु जाउ नहि। पसन्द आयत तऽ हमर चुलबुल झा चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। चौरचन पर्व के पीछे श्रापित चंद्रमा के कथा छै। सनातन शास्त्र के अनुसार एक बेर चंद्रमा के अपना सुंदरता के बड़ घमंड भऽ गेल रहै। होइ छै ने अपनो सबके एम्हरकारी ककरो ककरो। तऽ चंद्रमा के बड़ घमंड भऽ गेल रहै, तऽ गणेश जी के बड उपहास केलखिन जे देखियौ ने, धर छनि आदमी के आ सर छनि हाथी के। तऽ उपहास केलखिन, तऽ गणेश जी के पिता गेलखिन गणेश जी। तऽ गणेश जी कहलथिन चंद्रमाके जे अहाँके जे सुन्दरताके एते घमण्ड अइ, तऽ आइसँ अहाँके कोनो केओ अहाँके तरफ ताकऽके पसन्द नहि करत, केओ अहाँके मुँह नहि देखत। तऽ श्रापित भऽ गेलथिन चंद्रदेव। चंद्रदेव श्रापित भऽ कऽ कमुदनी पहाड़ पर जाकऽ नुका गेलथिन। बहुत आहत भेलथिन हुनका, हुनको बहुत तकलीफ भेलै जे हमरा श्राप दऽ देलनि गणेश जी। लेकिन चंद्रदेव तऽ हँसने रहथिन ने गणेश जीके, तऽ ताहि दुआरे गणेश जी श्राप दऽ देलथिन। तऽ चंद्रदेव मानसरोवरके कुमुदनीमे जाकऽ नुका गेलथिन। आब एम्हर चंद्रमाके बिना प्राणी सबके बड़ कष्ट होबय लागल। हाहाकार मच गेल जे सूर्यमे एते ताप छै आ चंद्रदेव ओकरा शान्ति नहि करथिन, तऽ मनुष्य सब तऽ जरिए जेतै सूर्यके तापसँ। तऽ चंद्रदेवके तऽ उगयके पड़तनि ने, तऽ केना पृथ्वी केना चलतै? तऽ ब्रह्मा जी चंद्रदेवके कहलथिन जे सब प्राणीके साथ, सब देवी देवताके साथ अहाँ गणेश जीके मनाउ। गणेश जी मानतनि तखने एहि बातके कोनो उपाय होयत, आ अहूँ कते दिन नुकायल रहब? तखन चंद्रदेव सब प्राणीके साथ, देवी देवताके साथ मिलकऽ गणेश जीके मनेलखिन। गणेश जी प्रसन्न भऽ गेलखिन। ओ तपस्या केलथिन चंद्रदेव आ प्राणी सब, भगवान सब, जे गणेश जी के प्रसन्न करऽ के लेल। तऽ गणेश जी प्रसन्न तऽ भऽ गेलथिन, लेकिन चंद्रदेव के कहलथिन, वरदान दऽ कऽ कहलखिन जे चंद्रदेव, श्रापसँ तऽ मुक्त भऽ जायब अहाँ, लेकिन जे व्यक्ति भादो मास के शुक्ल पक्ष के चौठ तिथि के चंद्रमा के दर्शन करतन, हुनका चोरी या अन्य कोई कलंक में कलंक लगबे करतन, चाहे चोरी के, चाहे किछु झूठ फूस बाजऽ के, कहूँ कतहु बाजू नहि बाजू, तैयो कलंक नहि लागि जाइ छै, से सब हुनका लगबे करतनि जे अहाँके दर्शन करतनि चौठ तिथिके। भादो मासके शुक्ल पक्षके जे चौठी तिथिके अहाँ पर नजर पड़ि जायत, तऽ लोकके कलंक होबे करत। तऽ तहन चंद्रदेव कहलथिन जे एहिके कोनो उपायो बतैयौ जे लोक सबके जे कलंक भऽ जेतै, तऽ कलंकसँ किछु निपटारा। तऽ गणेश जी कहलथिन जे लेकिन लेकिन मनुष्य प्रत्येक द्वितीया के चंद्र के दर्शन करतनि, से एहि कलंक से मुक्त रहतनि, मुक्त भऽ जेथिन। ओतबे ओतबो अगर सम्भव नहि हुए, तऽ भाद्र पक्ष के शुक्ल पक्ष चौठ के सिद्धि विनायक व्रत करतनि, ओ सबटा दोष से मुक्त भऽ जेतनि। जे सिद्धि विनायक व्रत के, किएक जे जाहि दिन चौड़चन होइ छै, ओहि दिन गणेश चौठो मनायल जाइ छै। जे गणेश चौठ के पूजा करतै, गणेश चौठ के व्रत करथिन, से सब सबटा रोग से मुक्त भऽ जेथिन, सबटा दोष से, सबटा कलंक से दूर भऽ जेतनि। शास्त्र में चंद्र चंद्र दर्शन दोष दूर कऽ करऽ के एकटा मंत्रो छै। चौड़चन के दिन घर के जे सर्वश्रेष्ठ महिला रहै छथिन, से व्रत करै छथिन, जकरा सहा सहयके क्षमता होइ छनि से सब सहै छथि। साँझके समयमे चन्द्रदेवके अर्घो देल जाइए जाइ छै। परिवारमे जतेक लोक रहै छथि सब लोक एक एकटा फल लऽ कऽ चन्द्रदेवके दर्शन करै छथि। खाली हाथ नहि दर्शन करब, किछु ने किछु लऽ कऽ दर्शन करब, तखन सबटा दोष मुक्त भऽ जायत।